बुझले ना खाली आ जाओ बना आगे जाय छी पढ़े ल पढ़े ल हां त जो ना कथि कहलिए 200 रुपया जे तोरा देबे ने 500 रुपया देले से की केलही खर्चा भ गेलै काले खुना देल छले पाल कत खर्चा करै छी हां पाइ एते किताब खत्म न किताब ल लिए लीड ल अहां के डेली डेली खाली लीड चाहिए पैसा जे my हां कथि के पाइ छै पुछियो त कनी पता नै की करे छै एते पैसा तोरा तुरंत खर्चा भ गेलौ खर्चा भ गेलै त न मांगे छै 200 रुपया दे न कथि करबे 200 रुपया से कहू न हमरा आगे किताब नहीं किताब नहीं काल खुना जे किताब नै छै से की भेलै ओ खत्म भ गेलै खत्म भ गेलै my किताब खत्म होइ छै कॉपी खत्म हो छै किताब नहीं खत्म किताब कहे कॉपी कॉपी लग दियो न भौजी अच्छा जेना हम पढ़ाई लिखाई करबे निकले हमरा कॉपी देखे के महीना चल जाय छलै दूसरा ले अच्छा बात खत्म करो ठीक छै जो अखन पढ़गा न काल खाना देबो तोरा 200 ले अच्छा 400 ला 500 ले भैया ना छखन घर पर जो भैया के त दे देबो तोरा आनि के my माथा पर चढ़ा के रखने छी अहां कथि करै छै 500 रुपया डेली डेली 500 रुपया लेते 200 रुपया लेते हमरा त दाल में काला बुझा है कन समझा के रखू बेटी के अच्छा उ बात खत्म करू मगर आए त ना त ओकरा से हमरा खर्चिया में त चली हम कहे ना ओया पूछ पाछ कर दे की कर ए हमरा चाची छना की लगे है कनी सब चल छोड़ी अब भी तरीक ने ला केते लेट भए गेलै केते समय भए गेलै रोज रोज एनाहिते करै छै बोला लैत रहै छै आ लेट लगा दैत रहै छै जेना लागे कोनो काम धाम करे है ने ना हमे तो परेशान हम अपन काम छोड़ि के आबै छियै ते एको रत्ती छोड़ि के आँखिमे पानि छै हँ बोला के ओतऽ बैठेने छियै आ जाइ छियै तुरंत जल्दी टाइम नहि लगै छै जाइ छियै मिल लेबै हँ से नहि छै ओकरा एको रत्ती हँ आबि गेली गाय हां आबि गेलियै कतो रही गे भौजी आर के नहि आबे दैत रहे स्कूल के बहाना पर ओ कहलियौ की तू एते लेट कर दै छी त हमरा मोने नहि लागै छौ बुझली त भौजी आर के मार के आबैए ने दै छला हम पढ़े के बहाना से अयलियै भौजी आर तोहर ने भौजी बड़ हरामी छौ नै गे कतौ नहि जायल दे ना भौजी बहुते शौक करैत रहे अभी आ बड़ा लिपस्टिक लगा के आयल छी गे आइ गे आगे लिपस्टिक कते रुपया में खरीदली गे हां ललियै 120 रुपया में ओ 120 रुपया कोई शौक नहि ने करको कि जा गेलियै ओतऽ मिले जाइ छियै से त नहि केलकै भौजी के कनी कनी होइत रहे भौजी तो भौजी तो बुझे छै कनी मान की भए गेलै बात हां कहलियै तोरो जो बहुत दिन मिले मिलला हमरा भए गेलै तू हरदम ठकि लैत रही नहि गे नहि नहि आब नहि ठकबै आब सब दिन पता तोरा सस्ता प्यार करै छियौ बुझली हमहूँ करै छी की तोरा बिना हमरा एक पल नहि नीक लागै छौ बुझली ना एना नहि करू ए तोरा नहि देखै छियौ ने तऽ हमरा नींदे नहि आबै हो बुझली तऽ बात तऽ करिते रहै छियै ने सब दिन तैयो देखी बात केलासँ की छै लग मे रहै छै से अलग बात की अखन अयलियै ने तऽ फेरो लेट भऽ गेलै तऽ फेर अयलियै कहलियौ की एगो बात कहियौ कथी कहलियै चल ने बिस्बिटी मे कथी लए चल ना चल ना गे ना हम नहि जेबै चल ना की कथी लए जेबै कहबी तऽ ने चल ना बता देबो हम की ना अभी कतऽ जेबै ना चल ना चल ना बिस्बिटी प्यार मोहब्बत वाला बात ना करे अभी ना शादी के बाद अगे तोरे संगे जीबो तोरे से मरबो हां जहिया शादी भऽ जेतै तहिया जेबै ए एना नहि करी ने तू एना किया करी चल हां चल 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 ये कखन से लाबै छी अहाँ के नाश्ता निकाले में एते टाइम लगतै लोग के हैं बुझत कते धरफड़ाइ छी अहाँ से नहि जान लियौ दूगो रोटी आ सब्जी दै में एते टाइम लगतै हैं गरम कर ली है सब्जी कि ओनाहिते अहाँ के लाके दऽ देलियै हां अहाँ ओनाहिते अथी खाना कर बनै देने छलै भिनसर में ना बुझियौ my are खेलकै कि नहि हां हमर माय खा लेलियै हन अहाँ के देन छलै सएह केलक कि नहि कहलक एको बार ठोर ठिकाना नहि रहै छै चौक पे जाके तऽ खाइए लै छी तखन कि हमरा पूछै छी अपना पहिले खा लै छी नहि खायब नहि खायब नहि तखन my कहाँ गेलै सुतल होतै सुतल होतै हां कहलियै चल बथानी पे जाय लए बथानी पे नहि गेलै my मन खराब है कर नहीं कहू my के कुछ बुझियौ तऽ हमरा गुस्सा चढ़ लग छै कहती रहा पहिले ना दवाई उवाई लो एती रहा चौक पे से गर्मी आते छै अहाँके मालूम नहीं है माथा दुखाय हेतै कोई बात नहीं तो दवाई देखवा देबै डॉक्टर से लाके हैं तो गुब्दी मारे से होए बड़ बीमारी कखन आगे बढ़ जेतै नहीं बढ़ जेतै के देखे गेलै कथी हो गेलै की भेलै दाइ जा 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 उल्टी किया करे लगली उल्टी होइ छै की भेलौ पता ना अचानक उल्टी हो गेलै बुझी तोहर तबियत खराब हो बाजी गेलै ने कथी भेलौ अचानक अपने ओ माथा उतार घुरिया है गर्मी है जो आराम कर पंखा माथा घुरि ए रुकू त अहाँ आर कथी करे के मन खट्टा खाय के मन करै छौ खट्टा खाय के मन करे गे दाइ गे दाइ जे चीज के गलती छलै उहे भ गेल हम अहाँ के कहने छलियै ना के डर छलै उहे भ गेलै अरे की अहाँ कहै ला पुछियौ चाहै ने कतऽ छी से मुँह काला करवा के एलै हन ऐसन कोनो तोर बात दिमाग उमाग खराब भ गेलौ आय हमरा बात तऽ अहाँके बाजै छै। छलैया आइयो कहां से मुंह करतू काला करवा के लेल कहू त आगे बात न है। पैसा मांगे छले डेली डेली जे भौजी हमरा 500 रुपया दिया हमरा 1000 रुपया दियो ये सब मुंह काला कर लियन। हमरा त बात दाल में काला छला आई पूरा दाल काला हमरा बुझा अरे नहीं देखै छै केहन चले है तबियत खराब भ गेल होते हैं बेटा की भेलो गे बेटा बच्चा हो गेल त कथि हेतै दोसर के बच्चा लल कोनो बात नहीं बुझी कल को लाश शरम नहीं होई छै बुझियो त एहन बात घर के मान प्रतिष्ठा सब के मिट्टी में मिला देलके हन। दाइ गे की सुनै छै की कहै छै बोला तो सही सही बात में त आज देखिए दू थप्पड़ लगते अहाँ के बोला कथि के हल्ला भऽ रहल छै कथि कथि भेल कहू ना की भेल गे देखी ना अचानक खाइ छलियै हम अचानक एले के बार उल्टी हां हम कहने छलियै ना जे दाल में काला छै देखियो काला कर तू उल्टी करे अचार खाय के मन करे छै माथा घुरिया छै पूछियो ना एकरा दू तीन दिन हम रात में देखलियै छोड़ा से बात करत काला खोड़ा देखे छलियै बात करे छलियै जे हां हम मिले आबै छी हमरा मां गाछी में बोलती रहे ना हमरा लगा किया ना बोले छै हम पूछे त कहल के हम स्कूल के दोस्त छै पूछियो ना गर्दन के दबा देबे गर्दन के दबा देबे की भरल छै एने घूम ना एने बोल ना आगे एने घूम के बैठ घूम के बैठू ना घूम के बैठू ना नहीं समझ में की बात छै कथि नहीं न त ऐसन कोनो बात नहीं बच्चा उच्चा छै का पेट में बात नहीं छै तोरा के भ गेल कता से अली हम काला करा के ऐसन कोनो बात कोन कोन छोरा मर्दवा समझ छला से हम न गेल अहाँ कुछ बजबै हो सबटा अहाँ के गलती है बहिन के माथा पे चढ़ा के धो देलियै हम पहले माथा पे चढ़ा कता से मुंह काला करा के रहली ये तोरा पूछे हो जवाब त किया नहीं तू जवाब दे छी गे जवाब दियो नोटी की भेलै ए ठार पे दू थप्पड़ दियो त आगे ना नहीं सुने वाला छै की हम सब सुनै छियो हैं झूठ बोलबे हां झूठ बोलबे जो जुआन छै दुआरे तोरा नहीं मारे पीटे छियो ई नहीं कि तू बहस जो जाके हम कुछो न कहै नहीं देख दाई कोनो बात हो त बोल हमरा त मारे पीटे लगबो त फेर आती बाद में नहीं कहे एना में नहीं सुनते तू झापड़ लगाइयो ना हां अरे तो दिमाग खराब हो गांव घर के लोग सुनते त की कहते कि जोर जुआन बहिन के अच्छा कोई एहन कांड क देल के हां सही सही बात की है के नहीं एना त सही सही बात हम देख हमरा त तू कुछ छुपा रहल छै कह दे छियो दाई सही सही बात है अच्छा छुपा रहल तोरा के बात रहो तो बहुत खराब हो जेतो कोनो बात नहीं खाओ त हमरा ना खाओ हमरा क्रिया खाओ बाज लगे बाज नहीं हो तोरा पता है ना पता ना क्रिया नहीं है कोनो बात है लड़का से हम प्यार करै गिदाई गिदाई देखी ई मतलब पढ़े लिखे के उम्र में प्यार मोहब्बत जाय छै तू करेला ये करे तू जाय छला कतो हम ओकरा शादी करबै हम जखन कहै छलियै त मन से हमरे मारे छले पकड़ पकड़ के जे हम बहिन सती साबित एकर लियो करा एकर मुंह काला सौसे काट दे छोरा के कौन छोरा के कहां के गएगा फोन दी फोन दी बड़ा नहीं त लेकर आए हम मारत मारत टांग हाथ तोड़ देबे घर दुआर में नहीं रह देबे ले मोबाइल दे मोबाइल मोबाइल लेकर बाप रे बाप ये सब करेला तोरा भेजे छलियो के बाजार हाट हैं कि हमर बहिन जेते त ई सब कारनामा करते करा के ये पढ़े लिखे छला पढ़ाई आबै छले ह यही दुआरे पूछै छले पैसा की पर छै त कहै छले कि जे हां बाप रे सब तोहर मन बढ़ाइलो हैं 100 रुपया दीही ना 200 रुपया दीही ना हैं एक बार पूछे छली कि की करे पैसा करी नहीं करे है अरे पूछै नै छले खर्चा भ गेल नंबर दे डाल के छोड़ा नंबर तोरा नंबर तोरा कहिया आज हम तोरा से मिलेला चाहे छियो तापे अब कहिए घर पे कोई नहीं छै ठीक ना कभी घर पे कोई नहीं चलो तो साइड में बतिया साइड में बतिया उठ बेटा से जो बतिया साइड में। हेलो हां हेलो हेलो कत छियै आबो हमरा घर पर कोई नहीं छै की भेलो आबो नहीं नते कोई नहीं हो ना कोई नहीं ठीक हो हम आबै छी हम तुरंते ठीक से आबू ए आ तोर भाई आर नहीं हो नहीं छै कोई नहीं छै अकेले ठीक हो आबै छी हम तुरंते ए की कहलको छोरा के कल मुही नै त आबै आबै छै ना आबै दी सार के बेटा गे मार मार रस्सी उसी ला ला रस्सी ए मुगिया घर में जो अंदर मार हां जो एकरा साथे सार के आबै दी के है आबै ए छोरी छौरा एतो त भगेला ओकरा त तोरे टांग हाथ तोड़ देबो ओकरा पहला फुसला के रखिया घर में देखै छियो बोला देख कखन आबै हो। कोन गलती कर लेलियै जे हम हमर भौजी माय कहै छलै वएह बात कर दे छौड़ा मुनसा के फेरा में पड़ि कऽ हमरा जिंदगी बर्बाद भऽ गेलै। आब हमर भाईजी की करतै नहि करतै। आब की बात रहोगे बड़ा जल्दी तू वहां बोलेलिया वो घर पर हैं ओना कोई न छै कहलियै बोला नहि चाहे हैं आ नींद तोरा बोलेबो करैत रहियो त गाछी में तू नहीं आबैत रही हैं आ तू कहली घरे पर या भाई नहीं रे घर पर कहलियै घरे पर बोला लै छी। त दिक्कत को भाई आर नहीं हो नहीं नहीं छै कोई नहीं त बड़ा मजा आबि जेतै ना दुनू गोरा रहबै संगे की बड़ा मजा आबि जेतै ना संगे त संग तोरा रखे भैया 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 कहाँ घर हमारा भैया छोड़ दो भैया छोड़ दिया। रे सार के कर बेटा छै डोरवा के बेटा छिए बुझा घरवा काका के बेटा छ तू रे हैं पढ़े लिखे ला की करी सब खाना छै की करली हमरा बहिन के छोरी नीक नै त तू बोला के पिटवा रहली की करनामा हो तोरा रे ए मुखिया छोड़ दी की करनामा हो हम दुनू पढ़ैत रहिए स्कूल में बोला ट्यूशन में तो हम दुनू के प्यार में आ गेले। हाँ संगे खाइत पियत रहिए वो हमरा बिना नहीं रहे हमने ओकरा बिना रहिए सारवा सब ई सब पढ़े लिखे के उम्र एक बेर कहलिए कि चला बसबारी में चल घूमे ले सर बसबारी में तू जा घुमा फिरावे ला रे सर बसबारी में सर तेरी बहन की करना हमर बहन के साथ आप की करबी आगे तू बियाह नहीं करबे हम करबे ना ना करबे सर बियाह पुता दमा बियाह नहीं करवाओ भैया करवाओ करवाओ करबे करबे ना हां करबे करबी ना हम भी नहीं हो बर्बाद बियाह देखै छै के नहि करतो ना ना करतो मरलावा दादा करतो तो हम बाबा से पूछे दे ना बाबा मार देते हमार डरवा से जा पूछे डरवा से गड़वा के हम फाड़ देबो ओकरा आबै छी मार देते मार गवा समाज से बाहर लिखल बाप से दी सरवा के ए भैया चल जाना बाबू बात पूछ के बात तब दी पकड़ पकड़ से नहीं पकड़ ले पकड़ ले हां उठा रखिए ला खान ले सर भाई धर से धर धर बाबू बाबू फोटो फोटो रखेगा सबूती के तौर पे फोटो रख अब बाबू की सत्य हमार भैया सिंदूर भग सिंदूर करवा सिंदूर ले ले सिंदूर दी सिंदूर दान करा भगाए हिन के सिंदूर लागे छै अगर हमरा बहिन के कोनो दिक्कत भेलो ते खोजा बांस देख ले सीधा होरे दो पीछे नहीं दिखा दे दे कुछ कर मांग में सिंदूर कर गए कोनो चीज के दिक्कत हो तो तू हमरा पता ही है चल अगला आ हमर नाना की कोनो चीज के दिक्कत भेले तो सोच लिया तू सारे नहीं दिक्कत कुछ गोर लग चल उठ उठ my बाप के ला my के ला बाबू बाबू हमरा गोर हमरा गोर लग तू हट से कल मुही ने ये सब करना मा तू करे अच्छा ए चल बाहर निकल चल हाथ पकड़ हाथ पकड़ हाथ पकड़ सब रास्ता में छोड़ला एकरा तो देख लिया सब ठीक है ना बाबू और मेरा फसा में फंस गया फसा देले सरवा कहां के हैं पढ़े लिखे के उम्र में सारा ई कारनामा है कर अरे कितना दिन छै बहन के माथा पे चढ़ा के रखू ना हम जमाना पड़े छलिए त हम लाठी उठा के देखावे छलिए हम घर दुआर में रहै छलिए कि तू दोनों सब रहै छली हे भगवान एकर आगाव कहने छै कि बहन के सुधार दियो लेकिन ना हम बात कोई नहीं सुनै छी घर में सुने नहीं छै अति कर छी हैं कल मुही ने my देख ले बहुत बेजा वाला बात हो हैं गांव घर के लोग सुन तुरा दिक्कत दिक्कत के त बाहर निकल त तोरो कछ बौआ रे एते पाई की कर की करबी पढ़ाई लिखाई में खर्चा होबे कर छै बहिन छै एकटा के आबै छले मांगे तू हेला ना हम आबै जाय छलिए दै लगे दै ला त वएह ना कर छै भऽ गेलै ना एते बात कहि दे दे छोड़ दे त दादी बीच रास्ता पे जाइए पीछे पीछे हां उहे आब रहि गेलै छोड़े ला जाय कुछो करे भोगत अपना हाथी ले जाइयो ना यौ गांव घर जाओ की त जाओ सब खाना पीना बनाओ।